की हाल छै यौ मिथिलावासी। आइ हम पहुंच गेल छी बनौर गांव में। ई जे मंदिर अपने सब देख रहल छियै, ई सूर्य मंदिर बनि रहल छै। देखियौ सूर्य मंदिर के जे प्रवेश द्वार बनि रहल छै, प्रवेश द्वार कतेक नीक छै से देखियौ। चलू हम आगा अहाँ के लऽ चलै छी आ मंदिर के अंदर के भाग के अहाँ के देखबै छी। तऽ देख सकै छियै ई जे मंदिर के गर्भगृह बनि रहल छै, एहि गर्भगृह के ऊपर में जे छै से गुम्बद बनतै। एहि के बाद अहाँ के देखा रहल छी जे मंदिर के नक्काशी जे चारों तरफ से कयल जा रहल छै, कोन तरह से कयल जा रहल छै से अपने सब विजुअल के माध्यम से देख सकै छियै। चारों तरफ से जे नक्काशी कयल गेलैया मंदिर के, जे घूमय वाला स्पेस बनायल गेलैया से देखियौ कतेक नीक से बनाओल जा रहल छै। अपने देख सकै छियै जे नक्काशी केला के बाद ई मंदिर कते नीक देखबा में हेतै से अपने सब देख सकै छियै। एखन अपने सब देख सकै छियै जे मिस्त्री एहि मंदिर के निर्माण में लागल छै आ एतुका जे ग्रामीण सब छथिन ओ ग्रामीण सब मिलकर एहि मंदिर के तैयार कर रहल छथि। ग्रामीण के एक एकटा के नाम नहीं लऽ सकै छी। एहि गांव के जतेक युवा छथि, जते नौकरिहारा छथि, ओ सब गोटे मिलकर एहि मंदिर के तैयार कर रहल छथि। एतुका जे कुछ युवा और एतुका जे कुछ ग्रामीण सब छथि जे एक्टिव भऽ कऽ एहि कार्य के देखरेख कर रहल छथि, हुनका से अहाँके रूबरू करबै छी। आओ श्रीमान जी, देख सकै छियै जी, नमस्कार। मंदिर के 100% रूप देवा में मास्टर साहब छथि, हिनका नाम छनि सत्यनारायण पासवान जी। एतुका और गोटे सब जे एक्टिव छथि हुनको सबके बारे में चर्चा हिनके माध्यम से कऽ लेबनि। तऽ ई मंदिर कहिया से निर्माण शुरू केलहुँ हैं? ई मंदिर जनवरी से लगभग 2025 जनवरी से शुरू भेल है। केओ खास व्यक्ति एहि के निर्माण कऽ रहल छथि या पूरा ग्रामीण मिलकर? पूरा ग्रामीण के सहयोग से ही भऽ रहल छै। और ग्रामीण में हमर जे युवा वर्ग बाहर रहि रहल छथि प्रदेश में, ओ सब एकटा संगठन बनेने छथि, नवयुवा प्रदेश समिति बनौर, आ ओहि संगठन के माध्यम से ई कार्य चलि रहल अछि। एहिमे हमरा गांव के जतेक बच्चा से लऽ कऽ बुजुर्ग तक छथि जे बाहर में काम कऽ रहल छथि या घरो पर छथि, सबके सहयोग से ई कैशलेस वर्क चलि रहल छै। सब अपना अपना तरफ से मटेरियल दऽ रहल छनि आ एहिमे कोई अध्यक्ष, सचिव या कोषाध्यक्ष या कार्यकर्ता निर्माता नहि छथि। पूरे ग्रामीण के सहयोग से पूरा ग्रामीण एकरा बना रहल छथि। एहिमे हमर परम आदरणीय श्री छेदी पासवान जी मिस्त्री छथि, हुनकर ई नक्काशी छनि। नक्काशी छनि। हुन आर्किटेक्टर या डिजाइनर या मिस्त्री सब ओ छथि आ हुनके देखरेख में ई मंदिर बनि रहल अछि आ लागत पूरे समस्त ग्रामीण मिलकऽ दऽ रहल छनि। आ ई मंदिर हमरा सबके सूर्य मंदिर के रूप में मात्र नहि, एकटा हमरा सबहक शैक्षणिक गतिविधि, धर्म और कर्म से जोड़ल ई चीज बनि रहल अछि। नीचा हम सब अम्बेडकर कम्युनिटी हॉल बना रहल छी, ताहिमे हमरा समाज के जे युवा वर्ग सब छथि ओ पठन पाठन करता। ओहिमे हम सब पुस्तक आ आधुनिक तकनीक से जुड़ल जे छै एल सी डी वगैरह, ओहिमे सारा डोंगल सब रहत, जी के जी एस से जुड़ल, ताहिमे लड़का सब युवा वर्ग सब क्विज करत आपस में, कॉम्पिटिशनल मूवमेंट के एहिठाम सारा संचालन हैत। ओहिमे कुछ जे हमर मोटिवेटर सब छथि से बीच बीच में एता, जेना हमरा गाँव से डॉक्टर, इंजीनियर, सचिवालय में और हर क्षेत्र में छथि आ 3 4 5टा दरोगा छथि, ढेर सारा सरस्वती के देन छनि। तऽ ई सबके सहयोग से बनि रहल छनि आ सबके ओहिमे मोटिवेशन कयल जायत, एजुकेशनल पॉइंट। आ संगे संग हमसब 15-16 वर्ष से सूर्य पूजा करैत आबि रहल छलहुँ, तऽ एहि मंदिर पर सूर्य मंदिर निर्माण कऽ कऽ एहि मंदिर पर सूर्य पूजा हैत। लक्ष्य अछि जे गाँव के मोटिवेशन और एजुकेशनल मूवमेंट चलाबऽ के लेल ई मंदिर निर्माण हमसब कऽ रहल छी। जे मंदिर के निर्माणक संग संग लोग और ओतेक चीज में विश्वास नहि रखैया, लेकिन जब ओकरा धर्म से जोड़ल जाय, खास कर सूर्य, चंद्र, नदी, पृथ्वी, आकाश, पेड़, तो वास्तव में ई पूजनीय है। नेचुरल के जो जी, प्रकृति, हमसब प्रकृति से प्रेम करैत आ शिक्षा से एकरा जोड़ऽ के प्रयास में छी। आगा अहाँ सबके सहयोग रहत और बेहतर हेतै। और एहिठाम लगभग 1980 से लगातार 3 वर्षीय मंचीय कला सेहो प्रायोजित कयल जा रहल अछि छठि में। मंचीय कला में जे छै से कोन तरह जे छै कला प्रस्तुत होइया? मंचीय कला में हमरा सब सामाजिक, धार्मिक, फिल्मी और अन्यान्य नाटक सब एहि मंच से कयल गेल है, जाहिमे हमर एतहिए होइ छै या औरो जगह होइ छै? नहि, एही जगह पर होइया। हाँ जी, लगभग हमरा सबके लगभग 45 वर्ष से ई मंचीय कला हमरा सबके पहिनुका जे युवक छथि हुनका सबके द्वारा होइत आबि रहल छल। अखन हमहूँ सब एकरा लऽ कऽ चलऽ के प्रयास में छी आ एहि प्रयास में छी जे आबऽ वाला युवा पीढ़ी जे छै सेहो एकरा करैत रहता। एहि मंदिर के लागत के बात कयल जाय तऽ कतेक लगभग जी, राखल लगभग गेल छै? 60 लाख के टारगेट अछि एहि मंदिर में और अखन तक लगभग 30 लाख के लगभग में खर्च भऽ चुकल अछि, मुदा एको रुपया जमा नहि भेल है। सारा मटेरियल दऽ रहल छथि हमरा एकरा गाँव कोनो के। ट्रस्ट के माध्यम से कऽ रहल छै या कोई एनाहिते? ट्रस्ट नहि छै, ग्रामीण के ई युवा वर्ग जे छथि हमर, जे सरकारी सेवा में छथि सेहो गैर सरकारी सेवा में छथि, दिल्ली बम्बई गुजरात में काम करऽ वाला, जे 15 से 5,000 रुपैआ से लऽ कऽ आ 50,000 तक नौकरी में छथि, मुदा सब अपन अपन जे हुनकर क्षमता छनि ओहिमे से बढ़ि चढ़ि कऽ 10,000 15,000 20,000 के मटेरियल दऽ रहल छथि आ ई बगैर रुपैआ जमा के ई एतेक पैघ कार्यक्रम भऽ रहल अछि। एहिठाम नाटक के मंचन त्रिदिवसीय होइत रहलैए आ ओहिसँ जे छै शिक्षा के जोड़ि कऽ एहिठाम एतुका जे छै से युवा वर्ग देखैत रहलैए। तकर परिणाम ई भेलै जे एहि गामक शिक्षा जे छै से बढ़िआँसँ प्रफुल्लित भेलै आ तखन जे छै से एहि गामक विकास बढ़लैए। तऽ शिक्षा जे छै से कतेक जरूरी अहाँ सबके अनुभव भेलै पहिलुका 45 वर्ष पहिने के देखल जाय? हमसब अनुभव केलहुँ हँ जे मंचीय कला के माध्यम से जे हमरा युवा वर्ग छथि ओकरा अंदर जे हेजिटेशन अछि, झिझक अछि, से सब समाप्त भऽ जाइए। नेतृत्व कला, संबोधन कला और अभिनय के कला सब हुनका में विकसित भऽ रहल अछि आ एहिसँ जुड़ि कऽ हमर गाँव के जतेक युवक छथि कतौ जाइ छथि तऽ ओ कोन कोन क्षेत्र में लगभग अखन जे छै से एहि गामक युवा जे छै से शिक्षा ग्रहण कऽ कऽ जे छै से जी हर क्षेत्र सेवा में कऽ रहल छथि, छथि। हर क्षेत्र में छथि। बात करै डिफेंस में लगभग बिहार पुलिस में छथि, C I S F, navy, army, तकर बाद डॉक्टर, इंजीनियर, सचिवालय में, बीपीएससी में ढेर सारा सेवा में गेला, I S, I P S एखन बीपीएससी तक के नहि बात बनला। करी तऽ टीचरे टा या कोनो ऑफिसरो छथि? ना, ऑफिसरो में छथि, अच्छा। शिक्षक के तऽ गिनतिये नहि अछि, बहुत सारा शिक्षक छथि, बहुत सारा। तऽ अपने सुनि लेलहुँ ने? सब सरकारी विद्यालय सरकारी समाज के ही देन छनि, कतौ कोई कन्वेंट या निजी संस्थान से नहि। तऽ अपने सब एतुका कल्चरल डेवलपमेंट के बारे में समझ गेलहुँ। ई जे मंदिर बनि रहल छै से एकटा प्रतीक के रूप में सूर्य मंदिर बनि रहल छै आ कल्चरल जे छै से प्रोग्राम होइत रहलैए। सूर्य पूजा के रूप में छठी पूजा एतऽ धूमधाम से होइए आ वही पूजा में जे छै से नाटक के जे छै से मंचन होइए। एतुका शिक्षा जे छै से बढ़िया रहलैए, तेकर परिणाम छै जे एतेक बड़का मंदिर के निर्माण भऽ रहल छै। मंदिरे टा नहि छै बल्कि एकटा कम्युनिटी हॉल सेहो तैयार भेलैए नीचा में, आ ऊपरो में जे छै से एकटा कम्युनिटी हॉल के तरह कहि सकै छी। एहिठाम जे स्पेस बनाओल गेलैए ओ स्पेस जे छै से एतुका लोक के बैसऽ के लेल, एतुका लोक के विचार विमर्श करऽ के लेल बनाओल गेलैए। आपस के जे एकता छै, मोटिवेशन छै, ओहि सबके प्रदर्शन करऽ के लेल एकजुटता के मंच बनायल जा रहल अछि। ई गांव जे छै से बनौर गांव छै। ई बनौर गांव झंझारपुर प्रखंड के अंतर्गत छै आ एतुका जे मंदिर बनि रहल छै ओ भव्य मंदिर बनतै। जहन मंदिर तैयार भऽ जेतै फेर जे छै से अहाँके रिव्यू देखायब जे बाबा ई साहेब मंदिर के स्टैचू कतेक सेहो बनायल जेतनि। हम अच्छा, सब ई छी छूटि गेल छलै। प्रयासरत जी। ए कतऽ? अम्बेडकर कम्युनिटी हॉल के जस्ट आगा में हम सब बाबा साहब डॉक्टर भीमराव अम्बेडकर के सेहो भव्य स्टैचू निर्माण करऽ जा रहल छी। अच्छा। एहि के तुरंत बाद।